खाली धकड़ते रहै छियै, आबै छियै। कतऽ गेल छियै से? कतऽ गेल रहियै? काकी कतऽ अंगना गेल गेल रहियै? छलियै, कतऽ जेबै? बुढ़िया ये अखनी हकर बिकर कानै छलै, बड़ी नीक लगैत रहैया। हमही कर दै छियै। एक रति टाइम पर दवाई दै वाला नहि छै, यहाँ खिबै वाला नहि छै, हाथ तऽ तोड़िए देलियै। हमही तोड़लियै कि अपने टूटलै? भीड़ गेलियै एकरा तऽ खसि गेलै, टूटि गेलै तऽ हम कथी करबै? ए अपने टूटलै से भीड़लियै, टूटि गेलै तऽ की करबै? हमही जानि के तोड़ि देलियै। मुड़ी पकड़ि के आने घुरा दियै, किया घुरि गेलै तऽ हम की करबै? हमी मुड़ी पकड़ के घुराय कहियो? हम पागल छै मुड़ी पकड़ के घुरायबै? की कहै छै गाम समाज के लोग, की कहै छै? राम खेलना के बो केहन छै चंडाल, जब से उसका हाथ तो तोड़ देलकै। हाँ, हमही तोड़लियै। घुरि देने के उधर लग में बैठे छै। हाँ, लग में नहीं बैठे छियै। दिमाग खराब करैत रहै छै, दिमाग खराब करे। कतौ से आबै छै, ओहि बुढ़िया के देखै छियै देह झाँझरैत रहैया, कानैत कानैत बुढ़िया दुबरा गेलैया काल्हि, आँखि मुँह फूलि कऽ रहै छै, की ने की भेल। हाँ, कोनो किसी में हमरे नाम लगान, खाली हमही करै छियो। तऽ करै छै के? दोसर के करै छै? कोन जरूरी ओकरा देहमे भिड़ै के? बुझली बूढ़ आदमी छै, एक रति भी जवान आदमी छै, खसते नहि कोना चलि गेलै, साफे टूटि गेलै, लड़ लड़ करै छै। टूटि गेलै कथी नीक नहि हेतै? हाथ ओहिनांगे रहतै, टूटले रहतै हर बखत, नीक नहि हेतै? अंगना आ गेल रहे कतऽ? अंगना से एते हल्ला दै छलियो, गेल रहे कतऽ? काकी लग गेल छलै, कत जेबै? माय के तऽ तू तोड़िए देलियै हट्टा, अब काकियो के तू मुड़ी पकड़ के घुरा दिए, तोड़ दिए। कहीं पागल छै सब कि हम हाथ टांग तोड़ने घुरबै? तोहर पर सिंह बढ़ल विश्वास छै हमरा। उठल जाइ छै। सिंह बढ़ल छै हमरा। सिंह बढ़ल छै, सिंह बढ़ल छै, बेसी बुझऽ लगै छी तू। बेसी बुझऽ लागल छै कहै छै। अपना कह देखना धनाइत रहै छै, हमर नाम लगै छियै। टहली ने टोल पर तब बुझिए लोग जब कते तू कहै टहली छै। हमरा ओतेक टहले के जरूरत नहीं छै। कते रंग के लोग बात बजै छै, एक रत्ती के बात बड़का बना देने छै लोग। लोग तऽ बोले कुछो तऽ बोले छै कुछो। ठीके ने कहै छै, टूटि गेल छै तब ने लोग कहै छै। तऽ हम तो जान के तोड़ देलियै। जानि के तोड़ि देलियै, जानि के तोड़ि देलियै। कहाँ के खराब आदमी सब ने तऽ की लोग अपनो विचार करै छै मनमे, हँ टूटि गेलै माँ, तेल देतै एक रत्ती, ओकरा हाथ छै एक रत्ती कान कपाड़मे तेल देतै, झरनी कखीसँ झाड़ि देतै, केश बान्हि देतै। बुढ़िया कानैत रहै छै, कहै छै इएह दशा छियै, हमरा बर्दाश्त होइ छै? ओतेक अखनी मामा जनरेटर लए कऽ गेलै आ हॉस्पिटल गेल छै। गेलै तऽ ओहो गेलै जनरेटर, हमहूँ जेबै संगे संगे। एक गोरा गेलै तऽ नहि भेलै? बुढ़िया अखनी बाजार जाइ छलै, ओकरा कपाड़मे तेल नहि जुमलो, घरमे तेल नहि छौ? हँ, तेल देती एक रत्ती, झाड़ि बहारि देती। तेल नहि डाल छै, केस नहि कखल छै, ओहिना छै। फुरफुर केस उड़ै छलै, फुरफुर केस उड़ै छलै बुढ़िया के। फुरफुर का उड़तै। भाषण करैत रही छै, भाषण करैत रही छै। एते हाँ। बैठ की कहलकौ रे? एते की कहलकौ माय? डॉक्टर लग फोन लगन छै। हाँ एते परसू खिना एते ले। टूटि गेलो किछु। हड्डी तड्डी सब टूटि गेल छै। कान न से की हेतौ या कही रे ओकरा भलकुल ही का छोड़ न, गमछा भीज गेलै लोर से, छोड़ दे। स्टील लगेलकै एहिमे। बैठ गए मैं। ओतने टूटलो तो स्टील लगा देलक। किछो नहि छै ओहिमे, साफे लुढ़कि गेल छै, एकोटा हड्डीके दरस नहि छै आ स्टील। तब केना के कहै छै ई कनिए कनिए टूटल छै? कते जोर से धगलल ओकरा, बुकनी बुकनी भए गेल छै हड्डी। हम कते धगललियै? एकरा दादा भेर लिए, खसले दर पूछले, टूट गेलै तऽ हम कही करबै? एक रति धगला न से एक रति न टूटतै? कहै छै बुकनी बुकनी भए गेल छै, लाल लाल करै छै लोक। साफे खसि पड़ै रहै, कुछो नहि। अस्पताल यदि अपना तब न बुझती। ई करै छै खाली ई शैतान, सबके जान लए कऽ बैठतै ई। की उठा कऽ की नसीब भाग तकदीर में हमरा लिखल रहे, कतऽ कहाँ से भोकर गोरेस के उठा के लाबि के राखि देलकै हमरा। कर्जो न लोग दै छै अखनी दवाई खाती। तू नहि रहै छी अंगना। जो ने बाप लसला के ना पैसा। बात करे छी हम ना। नहीं, एक एक दस ले ई भीज हम गेल। बाप लग से किलान में तू नहीं कमाई छी, हम बाप लग जेबा आनै ले। मुँह बजै छै, आबो छै मुँह कंट्रोल एको रत्ती। ये कारण अगरा है, मारबो न हथौड़ी लगा सब टाल तोरा दांत झाड़ि देबो। बाबूजी कहियो कोन कर देते हमर माय के? मारिए देतियै तऽ कोनो असगर बसगर नहीं रहबे अंगना घर में, माय के मुड़ी तुड़ी मचार दे देखो। चुप न रे, कथी ले ओते हकर बिकर कान छी? मुड़ी कथी ले मचारते रे? नहीं रहबे देखो। की आब की? कथी ले तू ओते कानै छी? नहीं मारते रे, ओ मनुष्य नहीं छै, खून केना फोड़ै छै ओ? तोरो के तऽ बियाह पे शादी पे आ गेलो, हमरा तऽ सोहो नहि भेल छै। ताहि लए छोड़ा के मोबाइल फाटै छै। बियाहो नहि भेल छै अखनी, माय कोनो मुड़ी तुड़ी मचारि देतै असगर तसगर में हाथ तोड़ि देलकै काल्हि केना मुड़ी मचार वाला टाइम लगता है। सब किछु हमही करै छियै, सबके टांग हाथ हमही तोड़ै छियै। देखै छी। चले छै तोड़तै ने। जेना हमर महतैर छियै है ने, ओकरे बेटाके महतैर छियै। ओते कथी लए कानै छी तऽ हम ही करै छी कुछो अपना और कुछो करबे न कर रहतियै सब किछु करतियै केकर के होइ छै ओकरे टा माय छै कि हमर माय नहि छै क्या छियौ न हमरा भीतरी नहि चराक चराक कलेजा उठै छै गेली बैठ के मैं डॉक्टर मरि नहीं गेलो कंद एकटा बेटा गेलै तऽ बैठ नहि गेलो बैठ क्या? डॉक्टर नहीं कंद बेसी कला ठहरायल ओकरा हम नहि बैठबो नहि बैठो ओकरा अते बैठ के अते बैठ दही नहीं ओकरा कोन ठीक छै कखनो कोनो से कोनो मारतौ ढाई ओहो हाथ तोड़ि देतौ बैठ। सरहिनिया के देखै छी ने खा के मोटा गेलै हँ, हाथ पाजर तोड़ना पड़ै छै कहू तऽ कना कहियो हमरो कलेजा तोड़ दिए तू आँय, तोरा करा गोरती गोरती मामत नहीं लागल दबाई गोटी मांगो हम जान के तरले एक रता भीड़ ले खैस गेले त हम कथी करबै जान के हम तोड़ देखै छी देलियै। गो खाली कोनो से आबे से एकटा हमरे उलू ठुठू करते जेना हम कथी ने कर देलियै जान के जेना तोड़ देलियै तेना जकाँ करैत रहै छै ए बस अखनी नहीं करू ना बोलिया हमरो बियाह शादी हुआ दियो ओना करबी त हम चलि जाइत रहू बुझली ने देखै छी गो उलू ठुठू ठुठू करैत रहबी दबाई गोटी मांगबी बौआ ई मुंह घुरा के क्या का चलि जाइत रहै छै ओना नहि दै छै का तीनू पुर में कतौ हेतौ तोरा बास अते दर्द करैत रहै हैं? हाथ टूटल छै ओकरा दवाई गोटी तोहर टाइम पर नहि बेटा के मर जेते देखते रह जेते ई को मरैत रहते ई देखैत रहते हमरो बियाह रहते भेल अखनी तऽ अपन घर वाले के मरते हम सब चीज करती अखनी बस आबै छै जर देलही। यार इएह बात सब सुनबै छी की भेल कथी लए मुड़ी गोद के बैठली कुछो नहि भेलै कथी कथी लए लोर धारै छी फूल के बहुत कथी लए भेल तन चाइम देबै असगरे में कोनो अनचोक तनचोक में कहियो बुढ़िया का हम कथी लए चाहबै हमर मम्मी नहि कोन चाहत ठीक है अहाँ का आइ हाथ तोड़ देली कई कंडोम में कितना टाइम लगत अहाँ के पाबितियै या दुख या जान के हम करलियै एक रता भीड़ गेली खैस गेली ना हम गे। कथी करबा ये माय लेकिन जान के नहीं तोड़लको यो गे एक राति भीड़ ले पिछड़ गेली खसि पड़ली तऽ हम काल्हि केना गेलियै 15,000 टका लेके अब जमीन जे लिखल रहै छै ने माय गे से कपार पर लागि जाइ छै दिना दोख छियै करबो कहाँ करै छौ हमरा तोरे बैठ टूटि गेलै देख रही सेबो संस्कार ओकरा देखियौ तऽ काल्हि खुमा ओहिना केस लए कऽ गेल रहै नहि दबाई परिया गेलै ओहिना काल्हि गेल रहै ओहिना कए दिना कल आबै लगे और 4 दिना आबै लए कहलकै टके टका लागै छै खाली लोग से कर्जा टका ले दुखाइ नहि ने छौ माय आब के बाप रे राइट बड़ दर्द करै छौ के अस्पताल जेतै तब ने तू बुझती आ राइट मार दो बराबर उठैत रहै छै ओ तऽ मैया करैत रहे प्राण छूटैत रहे हमरा बमी पर के कानी हम कनिते छी तखनी सर रहि रहि के जीरा जीरा कानै छी दम मारि मारि कऽ घाम गेलै काने काने चुप न रे हमरे लाटा जेबी जो न लाइब कऽ दही ने खाय लए खेबही ने मागे नहि खेबै पानि लाइन पानि दही ने लाइब कऽ कुछो कहै छै रुसि फूलि कऽ गाल फुला कऽ बोप रहै छी गल फुलिया ठुनका लगतो लग मारि कऽ ठुनका नहि आ पुनका नहि नहि हम बाहर कए देलियौ ने झोंक पर जाहि दिना हमरा चढ़ै नहि छै चढ़तो झोंक तऽ एहि पार कि ओहि पार माय गे कोनो दशा नहि राखली तोरो के गेलही ने बजा गारि बात दैते छियै एकरा मारबो कर ली गा मारबै तऽ हे मनुष्य छियै तऽ जानवर छियै हँ पी ने ठंडा पानि छियै निकाह छियै अखन तऽ पानि टाइम टाइम पर गोटी दवाई दैत रहियै कहलको की सब खाय ले डॉक्टर के मांस तांस कहलको खाय ला अनार तनार देना छै नीक देना जाओ मांस कहलको खाय ला मांस कहलकै खस्सी के गड़ी मुर्गा के टांग अंडा दूध ई सब नहि रोकलकै सब किछु लाबै तऽ सब गोड़ा नहि खाइ ओकरे डाला बीमारी छै ऊ दुख छै ऊ आ सब खा के तरे तर आ बनि जिया गोहि बनि जिया जाइ छै हम मुर्गा के टांग नेने आबै छौ आधा सब किलो तऽ कमे खेतो एकटा गोय वाली जैसे से तोरे तर खा लेतो सब खा लै छै लेकिन नैहरा मे नहि देखने रही कोनो चीज ओहि सब नहि एलियै शौक सब सेहनता लोग कतऽ हमर पूरा खा हैत। लेलकै सब ओ तऽ है हमरा हाथ टूटल तऽ ई ओकरा छौड़ा जब भी बजै छौ जरले बात बजैत रहै छौ के मन जड़ै छै भीतरी जड़ल छै बियाह करै लए भीतरी जरै छै एकर जब माय के कुछो भए जेतै तऽ हमर बियाह नहि हेतै कुमर ठेले रहि जेबै तू तऽ भए छी तऽ एक के धै जमा अहाँ कथी लए कानै छियै अहाँ नहि कानू अहाँ साथे हम कानै छियै ने नहि कानू ने देखै छी ओकरो पर छै मामा ओकरो पर छै मामा किछु हमी करि देलियै एकरा अहाँ नहि ने कानू तऽ अहाँ साथे हम कानै छियै ने रो एको दे कपार के नहा लै छै रे। के छै ससुर भैंसुर छै अंगना मे के नहि छै कोइ घर वाला छै दियर छै साउस छै नहि छै साउस तू माय नहि छी ओकर अहाँ माफ नहि कर ने माय गे छोट रहियो ने अतने टाका पैस के अथी टाका बनेली ने अनचोक मे खोछा मे गे कोरा मे हकि देलियो की केली फेंक देली ठकै छै केना ठकल जेतै तहिना बेग तऽ देखना बेटी आगा। कोन आ पुतोह कोन एक रति दिना दोख भीड़ गेलै माय गे माफ कर हे पानि लाबि कऽ देलियै माय गे जाय जाय दियौ जाय दियौ हम ना आबै छौ टांग खो बढ़िया से बना देबो। हाँ, जो ई जात तो बाबू गेला तऽ चारिये दिन भेलै आबा दिन तब बवाल मचेबो अंगना में ई जातै छै अखनी। सब टी सब अंगना में मारि मारि देतै एहिना। ओ जाति के कोनो फायदा न जाता दिन में आगे कोनो नफा न जाति के सब दिन आब ठीक भए जेबै जाता दिन गेलै से ओ कहियो न छूटतै हमरा जे दाग पड़ि जाइ छै ने ओ कहियो न छूटतै। अरे आब जान दिए भौजी दवाई तवा पिया के नीक से खिया दे। जानि कऽ नहि की केली धूम धान हाथ देह छौ देह पातर रहो तब ने फुरफुर केना घुरी देह छौ मोटगर। जहिया से हमरा घर एली ओहिया से खा पी के एकदम पीठा पहलवान भए गेलियै। हमरे मारि देली हमरे पर लागि गेली हमरे अंगना हमरे घर हमरे सम्पत्ति पिया देले सब दवा तवा। रे रे कथी बजली अखनी रे? कथी बजली अखनी द्वार पर गेलियै तऽ? कथी बजल? बाप एतै तऽ बवाल मचा देबो। आ तऽ बाबू बाबू- चारिये दिन तऽ गेलो बाबू- गेलो गेला अखन तऽ ई अंगना मती है जो अतेक चले जो अखनी हम 4 दिन से बाबू भेले गेला तब। अच्छा ये मैं। आबा दिन पहिले बाबू के तब बाबू देखिए कते अंगना में। चंडाल छै हे। अंगना में बाबा ने देखा देबो बाबू के आबा दिन बाबू के पहिले। सार कुछो कह देबी तऽ जवान ने तोरा हम काटि लेलियो तऽ तू कहना रहिया कुछ नहीं कहबी बाबू को कहीं अपने खसले मैं आगे ए, कहीं अपने खसली की कब अपने खसला? हाँ कॉल पर गेल रहे खस पड़ले से बाबू के आबा दिन पहिले तू तब बुझिए अंगना में तोरो कते के आदत छौ अपने जे जे मन करी छी से जे करी छी। हमरो के दुनू प्राणी भागि जेबो चल जेबो वनवास तऽ नीक हेतौ ना? कतऽ भागि जेबी? भगा दिया हमरो के ले जे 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 मन है जो मुड़ी पकड़ के सार तोड़िए देबो बाबू बाबू हला करबी तऽ। से आबा दिन पहिले बाबू बाबू तऽ को कुछ नहीं नहीं नाम हम सबके फांसी दियलियो तमन जनरेटर नाम नै। रोपनी करै छी कोन नाम कोन नाम कहली जनरेटर कोन नाम? नहीं जी नहीं जी मैं गया अखनिए लाल पियर ये कर दिया हमरा पर अखनिए। हाँ अखनिए लाल पियर करबी की कहै छौ गे? ई कर हमर बाप छियै गा बाप छियै गा छोट भाय छै तऽ छोट जोगारा देखे जे बड़का बनते। तो बाबू नहीं जवाब देखै छी मुँह लगल उठै छ कोनो चीज पता सरू देबो एकरा अखनी हम बाबू के कदिल कहते के कबे तो कबे तो तू मारबी गोड़ लगबो तऽ मारबो न तऽ कथी करबो कथी करबो तऽ नहीं जी गा कथी करबो मारबो न तऽ कथी करबो? बाबू के कहै छै बाबू के आ कहलक बुझबा के तऽ ठीक भेल खड़ा। आबा दे तू बाबू के तो आप बहन के मरबेलियो तमर जनरेटर नाम न ले तू यही पर। तही बगल है तो कि वही बगल है तो सार बिया बिया पाल उड़ै छी ना कुमार ठेले ने जिंदगी भर रही तोरा ग्वाले में देबो सुते ला या। हमरो नाम नहीं राम खेलना हमरा ग्वाली में देबी सुते ला। हां रो तू घर में सुतबी? हम कम बियाह ऑन करना चकनी हम। तू घर में सुतबी? तो बियाह करते तो सुतबे ने घर में। बियाह करतो तब ना घर में सुतबी। तब बाबू कहत रहे करते आब। बाबू कहत रहे देखबो ने क्या दै छौ बाबू। से आबऽ दे ने बाबू ई बात चल गेलो बाबू ने तऽ बियाह नहीं करत देबो। कौन तुरंत जा जा कर साजा नहीं हेतै सुनी। ओकरा कहने की हेतै रे? हां ओकरा कहने की हेतै? अपने खाली बो पाछू कादी रहतो लड़ाई करे मन। हटा चल जाइ छै हवा में। मैं आगे दवा तवा खेली खेलिए चल हवा से में। चल। ओकरा कहने की हेतै? हम छी अखन अखनिये मरबै। हम कथी करलियै जेना हमही सब किछु करि देलियै हमरे में लागल रहै छै से एकटा खाली बुढ़ियो बुढ़बो सब हमरे में लागल रहै जेना हम कथी नहि करि देलियै। एकरा ता भिड़लियै हाथ टूटलै हम कहीं करलियै हमही मरि जेबै से यहाँ नीक हेतै ओकरो के फेरा के भए जेतै जेना हमही करलियै सब किछु जेना हमही हाथ तोड़ि लेलियै। हमरा कहै लए आबै छै सेफ्टी जखनी एतौ तखनी कहतौ हाथ तोड़ि देली तऽ टांग तोड़ि देली तऽ मुड़ी मचारि दी सबके हमही सब कुछ करि देलियै। की भेलै 4 दिन से नहि छियै घरमे की भेलै नहि भेलै मालो जालो के देखलकै खेतियो खला की नहि देखलकै अंगना घरमे ककरो नहि देखै छियै। घरो जे बनबै लए छलै कोनो काम से ककरो मतलब नहि छै हर हर चुबै छै भाग तऽ रहियै नहि। की भेलो तोरा रे? की भेलो रे? काम धंधा पर तऽ सुरता रहे नहि छौ अब बैठ कऽ कानै छी कथी लैठना? देखी तऽ देखी तऽ बाजै ने के छी बाजै ने के छी करेडा छी तू दूध पिया बेदरा छी की भेलो रे? करिए बियाह कर देले करिए ने दै छै। ए यही खातिर तू हम 4 दिन से नहीं रहिए तऽ तू बैठ के नकानै छी। तू अखनी बियाह करे वाला छै, एकटा काम करले नहीं छौ, बियाह करे वाला छै तू अखनी। बियाह करे खातिर कानै छै, बियाह करे खातिर कानै छै। कहलियो कि मैया के हाथ टूटि गेलो। की कहै छी? मैया केना हाथ टूटि गेलो से हरदम झूठे बजे बने गे। आबिते आबिते इएह शुभ समाचार सुनबै छी हैं? 4 दिन मेजबानी की चलि गेलियै जे घरमे ओढ़ा डाढ़ी उठा के राखि दै छी। भौजी मैया के हाथ धकेल के तोड़ि देलकै। भौजी तोड़ि देलको मैया के हाथ? ए 4 दिन मेजबानी की चलि गेलियै, कतऽ माल जाल बकरी छकरी खेती खोला सब खत्म, आ कहै छी मैया के हाथ तोड़ि देलकै। कते जोर से दगललकै भौजी, नहि दगललकै से मैया के निगाह दू टुकड़ी भए गेलै। कतऽ छै रे तोरे? घर में छै कि हॉस्पिटल में छै? लावलिए हॉस्पिटल से 3 दिना पड़ि गेल आबै लए। तऽ हम बड़ी दूर में रहियै आँय? फोन नहि छलो, मोबाइल नहि छलो? वएह कहैत रहियै तऽ रामकलन भैया कहलियै तऽ भैया कहलकै बाबू के कहना छियै। से कहलको कहना छियै? ओ कहतो ने कहना छियै। दुनू प्राणी के धंधा खराब भए गेल छै, कहतो ने कहना छियै। तक तऽ कहना ने छै सेवा। के फोन केलकै? ये रहितियै ने हम तऽ। छै कतऽ ओ छोड़ा? अया अग्नि हमरा मारि के कोना ने कोना गेलो। छौ अंगना में की नहि छौ? अंगने में हेतौ। राम खेलन छै रे, रे राम खेलन जा तऽ तऽ मुंह बंद कर ना, मुंह के यहाँ करै छी। कखनी एली बाबू? कखनी एली? की भेलो एकरा? देखी तो, देखी तो। जेना मरि गेल छै कोइ तहिना कानैत रहै छै। अहिना कहै छै बाबू हमरा जी मन ई छोड़ा उड़ा के राखि। केना के हाथ तोड़ि देली तोरा के सब प्राणी मिल के? केना के तोड़ि देली? बुढ़ियो के कनियो मुंह नहीं छूटल छौ बाबू। तो मुंह छूटल छै तकर मतलब कि मारिए दही ना, मुंह छूटल छै तो मारिए दही। बोलो से कथी ले रहते? लव धप बेटी पुतोह के एना बजैत रहै छै। की कर छै लव धप बेटी पुतोह? खून केना घुरै छै? लव धप बेटी पुतोह खून केना घुरै छै? अखनी हमरा झबरा गेल अखनी। गिरलै एक रति खसि पड़लै बुढ़िया के हाथे टूटि गेल। एके रति टूटलै केना बे। चल रे चल जो ना। हे तेरी में यौ नहि तऽ कहै छी। बाप रे बाप रे, बाबू एलै बुझलियै, पूरा मूड गरम छै। अखनी नहि जेतै तब ने, पूरा मूड गरम छै बाबूके। अङ्गनामे तऽ ओढ़ा दाढ़ी उठि जायत यहाँ कनिते कनिते जाउ आ बुढ़िया के चचा एना एना करबै चलि एतै। बड़ी रेसमे हम दौड़ बड़ देने गेलियै तऽ तबै सुतल। हँ जाउ जाउ, खाना खाना कपार पर नुआ लै छै, हड़बड़ भए गेल। कानै छलै अङ्गना घरमे, कहै छलै जाइ छियै मम्मीके जाइत देबै, जाइत दियौ। या न रे, या न, या न रे, या न। ए तू चुप न, तू कहले यहाँ करै छी। की भेलो? केना के हाथ टूटलै? ई सब 4 दिन खातिर मेजबान चल गई की भेल छै? या 10 दिन देखे खातिर केना के टूटलो से कह तो पहिले। तोरा नहीं समरे सो बाल्टीन त अंगना में काम करे वाला लोग नहीं छै। कल पे जाइ छी तू बाल्टीन लगा अपना सा। सुनते बात कही गे गे सुनते सुनते राज काज जे रह जेते त अपन रह जेते। तू चुपचाप रह, तोरा मारबो ना तो मर जेबे। संपत्ति लाद के तो दुनू टा बाबू को लाद के मारबी के दिल से दे त में लगल उठे छै। ए तू चुप जा रे, मुंह बंद कर ना। मैं आगे नहीं समरे छो त काम करे जे के राजपाट तोरा लाद देतो। ए तू बोलबा सुबह सुबह बात बता। बोल ना, तू अपने खसली की कोई खसे के जे मैं कॉल पर गेली तो दोला के खस पड़ली ना। सुनते बात बता के नहीं खसलिए कॉल पर। ओ भागो तब कत खसली? मोबाइल देलकै की रे रे रे? नहीं धगलल के मैं अग्नि ईमान घोटि लेलकै। उ ईमान घोटि लेलकै। मैं गे गे अपन बेटा नहीं छी, अपन पुतोह नहीं छी। सत बेटा छी तू, बेटा छी थोड़े, सत बेटा छी तू, तू बेटा नहीं छी। बात सुने वाला छो सब नहीं। तू मोबाइल केना हम बेटा के छियै जेठ नीक लगै छौ ना भीतरी जुड़ाइ नीक लगै छौ चल दे ने ओकरा जुड़ाइ छौ ना भीतरी सार जुड़ाइ छौ ना भीतरी देखी तऽ ओकरा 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 कथी लए मारतै ओकरा के मारै ओकरा के मारै चारि दिन खातिर मेजबानी मना के दियो लिए ना लगला मा मर जे दिया एकरा नहीं चारि जाबो दिन खातिर मेजबानी की चल जेबो तोर के सोजा और हाथ डाली जो ना अग्नि अग्नि चल दी अग्नि चल दी से बा जो ना जो ना तू कदरे चल जो ना तू जो ना काल खिना बाबू बियाह कर देते हमरा काल खिना सब सब ल मर जा तू बियाहे ल मरै छी रे तू बियाह ल बुढ़िया मरल रहै छै कोनो बात ना तू बियाह ल मरै ओते सेवा केलको ओते काने छै बेचारी तोरा एक बार दिन मन लगलो रावण के जाके कहि दै छी छै रावण तऽ के ओकरा नहि लगै छौ उ पर घर के बेटी छै ओकरा मारबै हम एक थप्पड़ उ हेतै हमरा पुता रावण खानदान के जाके कहि दै छी देख कोन मारै छै तऽ बड़ी नीक लगै छै रावण खानदान तू कोन खानदान में छी तू तू कोन खानदान में छी? तू कोन खानदान में छी कतऽ से लाबली पैसा के देलकै पैसा हाथ के तोड़ कऽ से नहि कहबै नहि कहबै हाथ तोड़ के टांग तोड़ के गोर दिन मुड़िए पकड़ के तोड़ दिए गोर दिन सब प्राणी मुड़िए पकड़ के तोड़ दिए। खसि पड़लो एक रति भिड़ले एक रति दिनका भिड़ले दोख रहे ओकरा हाथ से लिखो ई दिना दोख छी 15,000 दतना दादा से ले लियो वएह तें ही नहि देलको नहीं अग्नि काने तो दोनों प्राणी अग्नि काने तू एली त लोग साइन लगे पैसा उठा कऽ साहब तोरा ने कुमठेले राख देलियो ना कतो लगे तो बिगाड़ नहीं देलियो ना साहब तू तू बियाह अपना करे बहुरिया के सैत देखै छी भी गो देखै छी के बिगाड़ देबा तू अपना बहुरिया के सैत भी की करे छै कोन करे छै बहुरिया खून कए देलकै कि खून करै छै गे बे कत झगड़ा क्या खून कए देलकै तोर की रे? लगाओ एकरा दी भीड़ गेलो खसि पड़ली ना गेलै धकैल कते गो ना गो जो न जो न ना कर जो न काम कर कते जोर से धकेल का के गो की थोड़ा माइल फाटै छै चल लगा। बियाह करे ले मार फाटै छै म्या मरे छै तकर नहीं मार फाटै बियाह करने नहीं कर दे हमरा छै हमर बहु हेतै तऽ के और साथ भैंस खोल ली ना जो तू भैंस खोली जो जो निकल रह सार तू जहिना जो भैंस करी खोल ले ये छोड़ दियो यो कतऽ छोड़ दियौ एको अंगना मे रात खा छोड़ दियो यो दवाई गोटी से एकटा बैठ के एकटा काम नहि करते अखनी से बड़ नीक लगै छौ एकटा काम नहि करते अखनी से हमरो के नहीं छौ अपन बेटा आबै छी मारे लगे भी तू जे कहै छै अपन बेटा नहि छौ अपन माय बाप तू मानै छी माने नहीं छी तऽ महीना जइया मानै छी तै ताहि दुआरे हाथ ताथ तोड़ै छी जे लिखल छै से कतऽ जेतै ई भेलै लिखला भेलै ने ई भेलै लिखला ओकरा हाथ से आब जस रहे लगे के खा पी के अपना घर में केहन मजबूत भेल रहने दे रहे ये लग एहने रह कानैत कानैत अधो रहल सौंसे गाछी के आम कटहर खा के अधो दे रहले ओकर जे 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 की भेलै मालदा आम ओते गाछी में ए, आम साल बेचे दिए ने करो दियो अस्थिर से सुत ये तो करो दे की नहि कहियो बाप के नहि बड़ी नीक लगे रहल फेर जेबै बेमिया छै कते जोर से एक गुण मारा चारि गुण बपड़ा रे आराम कर तू आराम कर ओकर मन छै नहि कही कहबै ने गार्जियन लोग छियै नहि रहै तऽ कहऽ नहि पड़तै झूठ बजबै हम केना कऽ झूठ बजबै कतऽ भए कऽ रहबै अखनियो बिहान भेलै छौड़ा कखनी कहाँ निकलल एखन धरि छै था हँ एलही की भेलो रे एना कऽ मन खसेना आबै छी कानैत खीजैत रहे की होइ छौ जान नहीं छौ हमरो कथी भेलै जान नहीं छौ हमरो तब एहन दशा छौ जान नहि भोरे छौ। दुईटा तीनटा धामे ले गेलियो धामे ले देखेलियो सब इएह बात कहै छै डॉक्टरो लग गेलियै डॉक्टरो के दवाइ देखै छी हम 3 दिन से सहने तेहने मे आ के पानि टा खे पानि टा जाइ छै शरीर से पेट से रे किछो नहि छै माय पगरा तऽ बैठ गेल छै लेकिन धामे ले गेलियै ने माय भगवान आब की करना छौ नहि करना छौ अपना घर अंगना मे था नहि छै सब कोइ जे तोरा कयल छौ कयल छौ धामी ओझा से पूछै छियै तऽ देखबै छै तऽ कहै छै केना छौ डलियाही पूछै छियै ओकरा से कोना छै हमरा घर से कोई छै की तोरा घर से पुवरिया साइड में पुवरिया साइड में पुवरिया साइड में घर छ आगो बाबू ओहि घर में एकटा कनिया आयल छ सब फेरी तोरा वएह कनिया करै छ माय गे ओ लड़की कनिया देखी देखले तोहर हाथ टूटि गेलो माय दवाई दारू कर दै छियै, अस्पताल कर दै छियै। बीच में देखी है हमरा। अरे लमकी कनिया तऽ बेलहा वाली आयल छै रे। हमे हबेल हे वाली के शंका हमरो जाइ छै, ओकरा नाम छै के। ओ तब देखी कहे भगवान, तब हमरा घर में ते भूजा भूजै लए नहि छौ। जहिया से उ मौगी एलो सब देवता धर्म अपना घर में बान्हि लेने छौ। तहिया से नहि हमरा खाय लए भेटै छौ। हमर बेटा के देह सूखि के हाथी भए गेलो, हमर माल बकरी सब मरि गेलो गौ बाबू। सब चीज के हमरा उल्टा देखी पुल्टा केहन देलको। गति कए के बैठा देलको घर में, जे मूले गार्जन कहैया घर में तोड़ि के बैठा देलको। मैं सबके बैठा देतौ, मारि देतौ। आना बैठल रहबै घर में तऽ नहि हेतौ मैं। रे बुझली? बा, अरे बा। हम जाइ छियौ एकटा बोली न देखू हम। कोनो उपाय करै, भाँज करबही तबे कोनो बात कोनो हेतै। उपाय न बोली न, हम जाइ छियौ बेला वाली न। डायरेक्टे ओकरा अंगना जेबही, ओकर घरवाला ओकर सास ससुर कोनो आरोप लगा दो। कथी लगे तारो के, कथी लगे तारो? भाँज भाँज से न कोनो गप करबही। हमरा धामी कल हम धामी से बोलले छै, कहलकै पुबरिया घर साइड में ई तोरे। तऽ बुझलियै हम तू दिल खातिर भेल जे बेलहा वाली जहिया से एलै तहिया से हमरा घर में ते फेरी ढुकलै यऽ। हैं? जे घर में देवता नहि पुबरिया रहत साइड में छै कि सब देव धर्म के ई बान्हि लेलकै मुठिया। पुबरिया साइड में जखनी बेला वाली घर कबे कबर हैं फलना वाली से, तऽ अखनी हमरो शंखा जे छै बेले वाली को वएह घर के फेरी लगेने छथिन। रो बा, तब तऽ और ने किछो रह देतो घर दुआर में जो एक रत्ती मैं खाइ छी आना घर में रहबी ना, आना बैठल आ नहीं कुछो बाजबी ना तऽ वहिना लोग करतो बोली ना, एना फेरी लगा देगा सबके जान प्राण मारि देतो बोली। बोली मैं आना घर में बजैत बैठल रहबे, बजैत रहबे, आना भए छौ ओना भए छौ तऽ हेते रहतो, फेरी फेरी लगिते रहतो गे। मैं अपना एक दिस छियै, दबाई एक दिस छै गे, मरले मुर्दा छियै हम के अपना घर में ओकरा मरबे अंगना घर करबै। जेबी मारतो आब पीटतो ओकरो तऽ कथी कथी गे, उ गोली लाग मारि देतै आ मारतै तऽ मरि जेबै गे, मरि जेबै, ठटरिये मुर्दा छै हम एकटा, मरि जेबै। लेकिन हम छोड़बै नहि ओकरा। जाइ छियै दुआर पर हम बोली ना जहिना ओ आ छोड़बै ना, हम जाइ छियै। अरे।